नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। मधुबनी जिलाक बिस्फी थाना क्षेत्रक सिमरी बाजार में भेल स्वर्ण व्यवसायी हत्याकांड मामला में पुलिस एक गोटे के गिरफ्तार कऽ जेल भेज देलक अछि। भेटल जानकारी अनुसार बिस्फी प्रखंड क्षेत्रक नरसाम गाम निवासी अशोक ठाकुरक पुत्र राजू ठाकुर के बिस्फी थाना गिरफ्तार कऽ जेल भेज देलक अछि। जनतब दी जे सिमरी बाजार स्थित स्वर्ण व्यवसायी गौरी शंकर के हत्या के बाद नरसाम गाम के 3 गोटे के पूछताछ के लेल पुलिस हिरासत में लेने छल। थाना पर 24 घंटा रखलाक बाद 2 गोटे के छोड़ देल गेल। ओतहि एहि घटना के साजिश रचबाक आरोप में राजू ठाकुर के जेल भेज देलक अछि। साजिशकर्ता आ मृतक के बीच मामा भेगनाक संबंध बताओल जा रहल अछि। हत्याक साजिश के विरुद्ध पूछताछ में पुलिस आरोपी के जेल भेज देलक अछि। एखनुक सबसँ बड़का खबर ई जे बिस्फी थाना क्षेत्रक सिमरी में भेल स्वर्ण व्यवसायी हत्याकांड मामला में एक गोटे के पुलिस गिरफ्तार कऽ जेल भेज देलक अछि। अपने लोकनि देखैत रही समदिया डॉट कॉम।